माई हमर देवी छलै, बाबूजी भगवान। अरे माई हमर देवी छलै, बाबूजी भगवान। के कला के काला बै प्रणाम यौ भाई, के कला के काला बै प्रणाम, के कला के काला बै प्रणाम यौ भाई, के कला के काला बै प्रणाम। बाबूजी हमर गाँवमे रहै छलै तऽ प्रणाम करै छलियै इसकुल जाइत कलिया, लेकिन आब तऽ बाबूजी बाहर रहै छथुन तऽ हम केकरा कहलियै प्रणाम। हमर अपन माय रहै छलै जिन्दा तऽ ओकरा हम प्रणाम पाती कऽ लै छलियै, लेकिन माइयो हमर ई दुनिया छोड़िके चलि गेलै। आ छोतीली माय है, छोतीली मायके जाइ छी गोर लागै लए तऽ हल हमेशा हमरा 10 गो गाइले दैया। आँय, कोइ ले चौथिन के बेटा, ले चौथिन के बेटा, हल हमेशा इएह बात कहैत रहैया। तैयो खाइ कोइ बात नहि, हम माय तऽ माय मानै छियै ओकरा। की कहलियै? के छी? के छी अहाँ? किया कानि रहल छियै गाछी ना? आँय, के कन उजला कपड़ा पहिरने है आ केच के झुंडा के पूरा आगे में केने आ काने है कन बजबो नहीं कोने। ए देखू हमरा डर लागैया, कहू ना के छियै? हम स्कूल जाइ छियै, बताउ ना ये के छी अहाँ? बाजू ना, किया कानै छी अहाँ? बाजबो नहि कोने कन बुझा। आ अकेले हम छी गाछीमे, हमरा डरो लागैया। अकेले है तऽ है के? आँय। ई तऽ हमरे माय लगैया। मैं तू? हाँ बेटा, हाँ, हम तोहर में। मैं तू अत की कहले जे मैं तू तो चल गली दुनिया चल के, हमला चल के तू चल गला, हमला तो चल गते तू कोई आकर से की कहियो मैं? अरे बाबू, तोरा सबके छोड़ के तो चल गेलियो दुनिया से, लेकिन फिर भी हमरा आत्मा के शांति नहीं मिला। तोरा खातिर अखनो हमर आत्मा भटकैत रहैया, कतौ सुख चैन नहीं आबैया। मैं एगो बात कहियो तोला, बाबूजी जया गाँव छोड़ के बाहर गेले तो यहाँ जे हमरा बहुत दुख दैया चौथिली में, कहला तक नहीं दैया, एते तक कि पढ़ाई कोई कन बंद कर, तू कम काज कर, तैयो हम नहीं चले छी पढ़नाइ। हम एने काम काज कऽ दै छियै, पढ़ियो ला जाइ छियै। तू रहै छली तऽ हमरा कोनो काम कऽ ले दै छली? आँय बेटा, हम हर चीज देखै छियै, हर चीज। इएह सब देख कऽ तऽ हमर आत्मा कलपैत रहैया कि हमरा बेटा के कोई, हमर संतान के एते दुख दऽ रहल यऽ, ओ माय, एते दर्द में हमर संतान यऽ। इएह सब देख कऽ तऽ हमर आत्मा अखनो भटकि रहल यऽ। माय, तू बतैयो माय, ठीक छै तऽ हम अपन खाइयो ला नहि दैया हमरा चौथिली में। अला में चक्की गोदला चौथिन के बेटा छै, तू चौथिन के बेटा, तोला किया दियो खाइ ला? से कहियो ओ सारा बात देखैत हुए, सारा दुख तकलीफ तोरा जे दे हर चीज देखै छी, लेकिन हम ओते अभागल कि अपना बेटा के ओहि दुख से उबारियो नहि सकै छी, उबारियो नहि सकै छी। मैं कहलियो तू हमरा अपने साथ लऽ चल, हम नहीं रहब एतऽ, हमरा बहुत दुख होइया। ताहि दुआरे कहै छी हमरा लऽ चल तू अपने जाते, हम नहि रहबो एतऽ। रे बाबू, हमरा साथे तू कहाँ जेबे, कहाँ जेबे हमरा साथे? एक तो हमर किस्मत एते खराब जे 9 टा के बच्चा के छोड़ कऽ हमरा ई दुनिया से जाय पड़ल। पता नहीं भगवान कौन जन्म के बदला लेलखुन हमरा से कि छोट बच्चा के छोड़ कऽ और हमरा अपना पास बुला लेलखुन। पता नहीं कौन जन्म के बदला लेलखुन। अरे चुनालाल, रे चुनालाल, क्या कर रहा है तुम यहाँ पर? चल जी, हम अपना मैच से बतिया ले हैं। तो अपने माँ से बतिया रहे हो? कहाँ है तुम्हारा माँ? अमल में हैया है ना, देखिए ना हैया। चल जी, देखो ना गाछ ना बैठल है कि ना। अरे कहाँ है तुम्हारा माँ? अते अते जे अते जे चल जी, यहीं पर है। हाँ, देखिए ना, देखिए, देखिए। मैं तू हमरा देखाई दे छी ना, हम तोरा से बात करे चलिए ना कहीं। चल जी, कोई नहीं है। अरे तुम्हारा मम्मी तो कहीं दिखाई नहीं दे रहा है। चल जी, हम अखन तो फेल बतिया के दिखा दू आके। दिखाओ तो, दिखाओ तो, कहाँ कोई नजर में आ रहा है? मैं हमरा चल जी के तू किया नहीं दिखाई दे छी? हमरा तू दिखाई दे छी, हमरा चल जी के तू नहीं दिखाई दे छी। हाँ चल जी, कहे कन कहाँ है, कहाँ है? अरे इसका मम्मी तो है ही नहीं। आइयो चल जी, आइयो हम चल जी, आ जा हम। अरे कहाँ है तुम्हारा मम्मी यहाँ पे? आइए आइए ना चल जी, आइए आइए, देखिए देखिए। अरे लगता है तुम पागल हो गया है क्या? हैं? कहाँ है तुम्हारा मम्मी? कहीं पर तुम्हारा मम्मी नजर में आ रहा है? आइया की है का अमल मम्मी? हाँ आइया है ना अमल मम्मी। मैं आगे, मैं आगे चल जी को बता दी ना, तू चाहिए तो बता दी ना। बेटा, ओ सही कहै छथुन की बस हमरा तू देख सकै छी, सब कोई नहीं देख सकैया। खाली हम ही देख सकै छियै? हाँ बेटा। और कोई नहीं देख सकै तोला? नहीं, कोई नहीं। तू हमरा एहि दुआरे देख रहल छी। हाँ। किया कि हमरा तोरा प्रति मोह यऽ, ममता यऽ, और तोरे खातिर एहि दुनिया में भटक रहल छी हम, ताहि दुआरे बस तोरा देखाई दै छियौ। मास्टर साहब सही कहै छथिन, ई नहीं हमरा देख पैथिन, नहीं देख पैथिन हमरा ई। चुआइत नहीं देखा है चल जी के। चल जी तखन जे कहे कन कहाँ हो, कहाँ हो? आ हमको जाते है कन। या चल जी हमरा पलबे में आगे, या चल जी। अरे कहाँ है तुम्हारा मम्मी? आ वैसे भी तुम्हारा मर चुकी है तुम्हारा मम्मी। हाँ? ओ चल जी हमर में मोलल है। तो फिर मम्मी लेकिन मर गया तो तुम किससे बात करते हो? कहीं तुम्हारा दिमाग माग तो नहीं खराब हो गया है? नहीं चल जी हमर में आया है, अते है। है? हाँ, हम चट्टा झूठ बोलता है। चलो मैं आगे या चल जी हमरा इंग्लिश पढ़वे कान। हाँ। अरे चलो, स्कूल का टाइम हो गया है, चलो। चल जी हमरा मैच और बतियाई के या। हाँ, अरे चल। चलो ना, तुम पागल हो गया, यहाँ पर कोई है नहीं, कौन मम्मी से तुम बात करते हो? चलो बैठो इधर। चलो चल बैठो, साइकिल पर बैठो, बैठ जाओ। हाँ चल ना चल, हम आबै छी। हम अपना my से बतियेबै। हम my होते बैठल my. बेटा, बेटा चुनलाल, हे भगवान, आखिर हम की एहन करू जैसे कि हमेशा अपना बेटा के पास रह सकूं, अगर हर दुख और सुख में साथ दूं, हर हंसी हर मुस्कुराहट। आय की हम एहन करू? कते भागल छी कि एते अपना बेटा के नजदीक भेला के बाद भी ओकर दुख दर्द नहीं बांट सकै छी, ओकर दुख दर्द नहीं बांट सकै छी। बजर खसुआ कहै छी कि पढ़े लिखे ला नहीं जोरे हमर माल जाल के देख से सौ तीन के बेटा चल जा पढ़े कलक्टरी करत ले खो खो। हम भरि दिन परेशान रहै छी, बजर खसुआ आइ जाइए तऽ ताते तत मार मारबै कि हम पढ़नाइ लिखनाइ सबटा छोड़ा देबै सबटा। देखो ले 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 ने आबि गेलियै स्कूल से। स्कूल गेल छली? हाँ। कलेक्टरी करबे कलेक्टरी। ने तोरा पता छौ कि नहि कि हमर माल जाल भूखले जे है भरि दिन प्यास से छटपटा छै, पानि भरि के डोल में तू देती माल जाल के खाइला, आ तोरा पढ़े ला के कहलकौ? के कहलकौ तोरा पढ़े ला? के कहलकौ? के गेल छली? मैं नहीं पढ़बै तऽ ओ नहि चलैया। हाँ, अनपढ़ गवाल जे गलबा। अरे हाँ, वैसे भी तू पढ़ के की करबी? पढ़त तऽ हमर बेटा पढ़ लिख के होशियार बनत, नौकरी चाकरी करत। तू, अरे तू भैंसी के ही काबिल छा, भैंसी चरा और भैंसी के सानी उनी लगा और ई किताब तिताब जे रखला है। कान दुखाए, कान दुखाए। कान दुखाए? मैं तू एना किया माने छी हमरा पढ़े ला जाइ छै तऽ? अरे तोरा हम बेरी बेरी कहै छियो कि तोरा पढ़े लिखे के नहीं है। हमर माल जाल देख, तोहर बाप के नौकर छियो, बाप गेल हन विदेश आ तोरा छोड़ गेल हन कि हमरा पेरी है। सौ तीन के बेटा एगो कहाँ मरलो खपलो हमरा कपार पर ध गेलो। पढ़ाइए लिखाइ छै मनुष्य के में गिनती होइ है इंसान के, बुझली कि नहि? ताहि दुआरे हम पढ़े लिखे छियै आ पढ़ि लिख के तोले ने नाम रोशन करबो। हमें नाम रोशन करे ला हमरा बेटा है जे खुद के हमर बेटा है, आ तोरा से हमरा कथी होय वाला है? अखन तू पेर रहल हन हमरा, तू हमरा पढ़ लिख के कथी करबे हैं? ठीक है, तू जाय कभी जाय करबे। कहलियै माय गे भूख लागल है, स्कूल से एलियै, खाय ला दे ना हमरा। की कहली? कहलियै कि स्कूल से एलियै हन, हमरा खाय ला दे ना, बड़ जोर भूख लागल या। आहा, कहै नहि छै काम के ने काज के दुश्मन अनाज के, एकरा हम खाय ला दो दियो बज्जर खसुआ खाय ला। रुक जाओ, खबरदार जे हमरा बेटा ऊपर बेटा? एक बार और हाथ उठेली तो। बेटा? कौन बेटा? अरे उहे बेटा जेकरा ऊपर रात दिन अहाँ शोषण दमन करै छी, मारे पीटे छी, वएह बदनसीब के माय छियै हम, ओहे बदनसीब के माय छी। माय छियै? अरे अहाँ तऽ मरि गेल छलियै तऽ अहाँ फेर केना एलियै? हाँ, हम मरि चुकल छी, हम एक आत्मा छी, लेकिन हमर बेटा के मोह प्रेम हमरा तऽ तक खींच कऽ लाबि लैया, खींच कऽ लाबि लैया। हमरा चाहकर भी हमरा एहि दुनिया से मुक्ति नहि होइया। किया हमर बेटा के एते सताबै छी अहाँ? की बिगाड़ने यऽ हमर बेटा अहाँके जेकरा खाय ला नहि दै छी, एकरा पेरे ओढ़े ला नहि दै छी? अरे कोनो भी चीज हमर बेटा के समझ नहि में दै नहि छी। हमरा आबि रहल यऽ कि आखिर एना एलै केना? हमरा आबऽ पड़ल कियाकि अहाँ हमर बेटा पर में लागल छी। हमर बेटा दिया नहि चाहै छी अहाँके दुनिया में जियो, नीक से रहो। आखिर किया कि हमर बेटा के माय मरि गेलै तऽ अहाँ ओकर माय बनि कऽ नहि रहि सकै छियै? अरे औरत तऽ ममता के सागर होइ छै, कोई भी बाल बच्चा के देखे छै तऽ ओकरा दया आबि जाइ छै। अहाँके हमरा बेटा के देख कऽ कनिको दया नहि अबैया, कनिको दया नहि। एक तऽ ओ बदनसीब छलै कि बचपन में ओकर माय ओकरा से दूर भऽ गेलै, और जब अहाँ ओकर माय बनि कऽ घर में एलहुँ, हमर बेटा के कम से कम ख्याल तऽ रखता, लेकिन ख्याल रखनाइ तऽ दूर के बात, ओकरा तऽ यहाँ मारि देला चाहै छी। ताहि दुआरे तऽ नहि खेनाइ नहि पिनाइ आ नाइन टा के बच्चा के यहाँ काम काज करबाबै छी, भैंस चरबाबै छी, हमर बेटा के पढ़े नहि दै छी। अरे हमर पति बाहर चलि गेलखुन अहाँ पर एहि दुआरे छोड़ि कऽ कियाकि हुनका अहाँ पर विश्वास है कि जे कनिया के हम ब्याह के घर में ललिए से हमर बेटा के देखभाल करत। बहिन, अगर अहाँ एना करबै तऽ फेर हमर बेटा कहाँ भऽ कऽ रहि जेतै? देखू, हमरासँ बहुत बड़ा गलती भऽ गेल। हम अहाँके बेटाके समझ नहि पेली आओर ओकरा हम बहुत दुख देलियै, ताहि चलते हमरा माफ कऽ दिअ। हम अपना बेटासँ बढ़ि कऽ आ चूनालालके मानबै, हर मायके सुख देबै, हर हम एकर ख्वाहिश पूरा करबै। हमरा माफ कऽ दिअ, हमरासँ गलती भऽ गेल, बहुत बड़ा अपराध भऽ गेल। की अहाँ सच कहि रहल छी? हँ, हम अपन गलती पर पछताव आबि रहल यऽ, ताहि चलते कहै छी कि आइसँ हम अपना बेटोसँ बढ़ि कऽ एकरा पढ़ेबै लिखेबै, हर सपना हर ख्वाहिश हम अपन मायवला एकरा पूरा करबै। हमरा माफ कऽ दिअ। तऽ ठीक छै, जब अहाँके अपन किए के पछतावा भऽ रहल यऽ तऽ हम किछु नहि कहब, लेकिन बहिन, बस हम एकेटा बात कहब कि हमरा बेटाके कहियो कोनो तरहके दुख नहि देब। नहि। कियाकि ओ अहाँके माय मानैए आओर मायके फर्ज बनै छै बाल बच्चाके ख्याल रखनाइ, ओकर हर शौक पूरा करनाइ। ताहि दुआरे जहिना माँ मानै अहाँके, तहिना हमर बेटाके माँ बनिकऽ माँवला फर्ज निभाउ, तब जाकऽ हमरा एहि दुनिआँसँ मुक्ति मिलत, तब जाके हमर आत्माके शान्ति मिलत। हमर बेटाके ख्याल राखब बहिन, हमर बेटाके ख्याल राखब। ठीक छै, हम अहाँके बेटाके, हम अहाँके बेटाके अपना हृदयसँ लगा कऽ रखब। आइसँ ही ई हमर बेटा यऽ, एकरा हम हर सुख देब। मैं मैं हमर मैं कहाँ गेल? मैं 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 बेटा, अहाँके माँके जतऽ जाइके छलै ओ चलि गेलै, आओर आइसँ हम अहाँके माँओसँ बढ़िकऽ प्रेम करब, हर अहाँके ख्वाहिश पूरा करब, हर इच्छा पूरा करब। आओर हमरासँ जे भी गलती भेल हमरा माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ। चलू, खाना खा लिअ, चलू खा लिअ।